जखन टीचर भऽ जाइ छै तऽ बहुत आदमीके देखल जाइ छै जे ओ अध्ययन काज छोड़ि दै छै। आ चूँकि ट्यूशन पढ़बै छलखिन हेँ, क्लास लै छलखिन, ओ अपनो होमवर्क कतेक करै छलखिन हेँ जीवनमे, ओ ओ किछु अनुभव अपने सुना। हम जे गेलहुँ तऽ एहिठाम एम ए 2053 सालमे मैथमेटिक्समे एम ए संचालन करब करबाक चाही। कहि कऽ कहलखिन, जाहिमे टाइममे महेंद्र सिंह रहथिन कैंपस प्रमुख। जी जी। तऽ हिनकासँ सलाह लैत कर गेलखिन, तऽ फेर हुनका देखेलनि, तऽ आब क्लास तऽ लेबऽ पड़लै। तब किताब सब मंगा मंगा कऽ आ जे पेपर रहथिन अपना दिन राति ओहिके बादमे पढ़ै क्लास पढ़थिन आ अपनो तैयारी करथिन आ क्लासमे पढ़थिन। ताहि लऽ कऽ पढ़ाइ प्रति मतलब नया किताब जे छै तऽ तुरंत कीन कऽ लौथिन। नहीं, माने हमरा सबके होइ छल, चूँकि हम अपने साहित्यके शिक्षक रहल छियै, तऽ साहित्यवला सब पढ़ैत, ताहिमे टेक्निकल आदमी सबके जरूरत नहि पड़ै छै। लेकिन अपने कहि रहल छी कि जे नहि, ओहो सब एक प्रकारसँ मैथोके हमसब टेक्निकले बुझै छी, जे जे जी जी जे पढ़ि लेलक तकरा कंटिन्यू खाली करऽके छै। लेकिन अपने कहि रहल छी कि जे नहि, ताहिके बादो पढ़ै छलखिन।